नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अहाँ सब। हाल समाचारक संग हम छी राशि। दुनियाक 85% इकोनॉमिक सहभागी 20 देशक नेता G20 शिखर सम्मेलनक लेल देशक राजधानी दिल्ली में मौजूद छै। आई समिटक पहिल दिन अछि आ नई दिल्लीक प्रगति मैदान स्थित भारत मंडप में आवश्यक वैश्विक मुद्दा पर चर्चा करबाक लेल ग्लोबल लीडर्स एकत्रित छै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडन, ब्रिटेनक प्रधानमंत्री ऋषि सुनक, कनाडाक प्रधानमंत्री जस्टिन ट्रूडो, फ्रांसक राष्ट्रपति इमैनुअल मैक्रॉन संगे 20 देशक राष्ट्रीय अध्यक्ष, प्रतिनिधि आ अंतर्राष्ट्रीय संस्थाक प्रमुख वैश्विक मुद्दा पर चर्चा कर रहल छथि। शिखर सम्मेलनक पहिल दिन दू अत्यंत अहम सत्र आधारित अछि। पहिल वन अर्थ आ लंचक बाद दोसर सत्र वन फैमिली। G20 समिटक पहिल सत्र वन अर्थ पर चर्चा भ गेल अछि। पीएम मोदीक मेजबानी में ग्लोबल लीडर्स महत्वपूर्ण मुद्दा पर चर्चा केलनि। एकर शुरुआत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अपन संबोधन से केलनि। ओ कहलनि जे कोविड-19 बाद एकटा बहुत पैघ संकट विश्वासक अभावक आयल अछि। युद्ध एहिसँ कम भेल भरोसा के औरो गहरा केलक। जखन हमसब कोविड के हरा सकै छी तऽ हमसब अपन आपसी विश्वास पर आयल संकट पर सेहो विजय प्राप्त कऽ सकै छी। भारत G20 प्रेसिडेंटक तौर पर हम पूरा दुनिया से आह्वान करै छी जे हम सब मिलकर सबसँ पहिले ई कम भऽ रहल विश्वास के एक भरोसा में बदली। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलनि जे पुरान चुनौती नव समाधान मांगि रहल छै। 21वीं सदी ई समय पूरा दुनिया के एकटा नव दिशा देबाक समय अछि। प्रधानमंत्री का संबोधन सीधे भारत मंडपम से। प्रधानमंत्री का संबोधन सीधे भारत मंडपम से। संवेदना प्रकट करना चाहता हूं। हम प्रार्थना करते हैं कि सभी इंजर्ड लोग शीघ्र स्वस्थ हो। इस कठिन समय में पूरा विश्व समुदाय मोरक्को के साथ है और हम उन्हें हर संभव सहायता पहुंचाने के लिए तैयार हैं। अहाँ सबके बुझल हैत जे भारतक अध्यक्षता में भऽ रहल समिटक थीम अछि वासुदेव कुटुम्बकम, मने एक पृथ्वी, एक परिवार, एक भविष्य, जकर तहत सब देश के मिलकर काज करबाक सहमति बनल अछि। एहि सत्र में जलवायु परिवर्तन पर चर्चा भेल। वैश्विक शून्य कार्बन उत्सर्जन एजेंडा के जल्द से जल्द पूरा करबाक पर जोर देल गेल। समावेशी विकास, डिजिटल नवाचार, जलवायु वित्त पोषण और समान वैश्विक स्वास्थ्य धरि पहुंचनाई पर विभिन्न मुद्दा पर फोकस भेल। समिट शुरू भेला से पहिले पीएम नरेंद्र मोदी उम्मीद जतौलनि जे ई कार्यक्रम से वैश्विक विकास, लौग्निक समानता, महिलाक सशक्तिकरण और वैश्विक शांति के गति भेटत। सत्र से पहिले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भारत मंडप में मेहमानक राष्ट्रीय अध्यक्षक स्वागत केलनि। ब्रिटिश प्रधानमंत्री, कनाडाक प्रधानमंत्री, इटलीक प्रधानमंत्री संगे कतेको नेता के ओ स्वागत केलनि। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू G20 summit में दुनिया भर से आयल सब मेहमानक स्वागत केलनि। दोपहर 3 बजे के बाद भारत मंडप में लेवल 2 पर स्थित समिट हॉल में सम्मेलनक दोसर सत्र वन फैमिली भेल। एहिसँ पहिले द्विपक्षीय वार्ता सेहो भेल। ब्रिटिश प्रधानमंत्री ऋषि सुनक आ किछु अन्य नेताक संगे पीएम सब नेता साँझ 7 बजे डिनरक लेल एक बेर फेर भारत मंडप में स्थित लेवल 2 पर लीडर्स लॉन्ज में जुटता, जतऽ welcome photography हैत। राति 8 बजे से 9:15 धरि सब नेता डिनर के दौरान चर्चा करता और फिर रात्रि विश्रामक लेल अपन होटल दिस रवाना हेता। जनतब दी जे G20 आई नई दिल्ली शिखर सम्मेलन में एकटा नव सदस्य के सेहो शामिल कयल गेल अछि, अफ्रीकी यूनियन। संगे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दिस मोरक्को के हर संभव सहायताक आश्वासन सेहो देल गेल, जतय आई भोरे भूकंप से सैकड़ों गोटेक मृत्यु भऽ गेल। जनतब इहो जे भारत मंडप में कला प्रदर्शनी केंद्र में देश भर से चुनिंदा कलाकार के अपन कलाकृति प्रदर्शित करबाक लेल आमंत्रित कयल गेल छल। एहि दौरान एतय मधुबनी पेंटिंगक झलक सेहो भेटल। राष्ट्रीय पुरस्कार विजेता मधुबनी पेंटर शांति देवी भारत मंडप में इसरोक मून मिशन चंद्रयान 3 पर चित्र बनेने छली। विभिन्न देशक राष्ट्रीय अध्यक्ष एवं अन्य विदेशी मेहमानक सोझा एकर प्रदर्शन कयल जायत। मधुबनी पेंटिंगक लेल लोकप्रिय शांति देवी कहलनि जे हुनका G20 सम्मेलन में आबि कऽ अपन कलाक प्रदर्शन करबाक अवसर भेटल, ई हुनका लेल गर्वक गप अछि। जखन हुनका आमंत्रित कयल गेल छल तऽ हुनकर मन में चंद्रयान 3 पर पेंटिंग बनेबाक ख्याल आयल। रोचक गप ई अछि जे ई पेंटिंग में प्राकृतिक रंगक इस्तेमाल कयल गेल अछि। शांति देवी कहलनि जे पहिले हुनका सबके बाजार से रंग खरीदबाक लेल सेहो पाइ नहि भेटैत छल। एहन में ओ घर में फूल, पत्ती, गुलाब, गेंदा, चुकंदर, हल्दी आदि से रंग तैयार करैत छली। अखन ओ नेचुरल रंगक इस्तेमाल करि कऽ आकर्षक मधुबनी पेंटिंग बनाबै छथि। केहन लागल ई रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिख कऽ अवश्य पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछे सहयोग करल छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।